आदरणीय दर्शक वृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। अगहन के 4 गते प्रतिनिधि सभा प्रदेश सभा के चुनाव के तैयारी भऽ रहल छै। दल सब चुनाव के तैयारी में जुटल छै। स्थानीय तह के मूल्यांकन करैत प्रदेश आ प्रतिनिधि सभा के चुनाव होबऽ के चाही आ ओहि किसिम के तैयारी सेहो भऽ रहल छै। जखन स्थानीय तह के मूल्यांकन के बात कयल जाय तऽ बहुत सारा स्वतंत्र उम्मीदवारी सब सेहो पड़ल छलै, ताहिमे किछु सफलता सेहो हासिल भेलै आ कही तऽ अखन नेपालमे स्वतंत्र के वाहवाही भऽ रहल छै। किसिमसँ कतौ ने कतौ दल प्रतिके निराशा देखल जा रहल छै। जे स्थानीय तह जे हिसाबके रिजल्ट देलकै या जेहन किसिमके काज अखन भऽ रहल छै, स्वतंत्र उम्मीदवार जे जीतल छै, तऽ ओहिसँ कतौ ने कतौ दल प्रति एकटा निराशा सेहो देखल जाइ छै कि हमरा अहाँके जे दल छै, राजनीतिक दल सब छै, ओ सब नीकसँ काज नहि केलकै कि एकटा प्रश्न उठि रहल छै। इएह प्रश्नके उत्तर फेर आब जे उम्मीदवार सब बनतै ओ सब जरूर खोजतै प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभामे कि नेपालमे राजनीतिक दल प्रतिके वितृष्णा एक किसिमसँ देखल जा रहल छै। एक किसिमसँ एकटा छै कि आकर्षण तऽ छैहे, लेकिन कतौ ने कतौ विकृति सेहो जे देखल जा रहल छै। इएह समसामयिक विषयमे आइ बातचीत करब कि नेपालके राजनीतिक दल के रवैया, काज करैके तौर तरीका केहन छै, जनतामुखी काज किया नहि करऽ सकि रहल छै। आइ हमरा सबके अतिथि छथि इंजीनियर सत्यनारायण शाह। ओ बुद्धिजीवी तथा समाजसेवी छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार। शुरुआत हम इएह विषयसँ करब कि स्थानीय तहके पहिले मूल्यांकन कयल जाय। स्थानीय तहमे जे हिसाबसँ रिजल्ट एलै, रिजल्ट तऽ स्वाभाविक छै जे राजनीतिक दल सब छै तिनकरे पक्षमे एलै, लेकिन पक्षमे एलाके बावजूदो जे किछु स्वतंत्र उम्मीदवार सब जीतलै हुनके चर्चा छै नेपालमे, एना किया? स्वाभाविक बात छै। अहाँ भूमिकामे कहबे केलिए जे कतौ ने कतौ नेपालके मतदाता कही अथवा जनता कही समग्र रूपमे ओहिमे दलके प्रति जे विगत जे क्रियाकलाप भेलै, दलके जे प्रतिनिधि सब अथवा दल द्वारा पठाओल नेतृत्व वर्गसँ जे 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 अपेक्षा छलै जनताके, ओहि अनुसार से काज नहि भेलाके कारण आ खास कऽ काज नहि भेलै तऽ नहि भेलै, जे भ्रष्टाचारके जे चरम सीमा अखन धरि तऽ हमरा बुझि पड़ैए जे चरमे सीमा कहक चाही, मुदा आब कतऽ तक पहुँचतै से नहि कही, मुदा जे जाहि ढङ्गसँ जे भ्रष्टाचार व्याप्त भऽ गेल छै एहिठाम हरेक क्रियाकलापमे, ओहिसँ जनता जे छै से बहुत विक्षुब्ध कहल जाय, जे अपेक्षा रहनि जनताके ओ पूर्ति नहि भेलाके कारण दलके प्रति एक एक हिसाबसँ वितृष्णा पैदा भऽ गेल छै। तैँ एकटा विकल्पके रूपमे ई खोजि रहल छै कि दल से जे नहि भेल तऽ आब एकर उपाय की। एकटा चीज हम कहय चाहै छी जे बहुदलीय व्यवस्थामे दलके विकल्प दले भऽ दले भऽ सकै, दोसर नहि भऽ सकै, दोसर नहि भऽ सकै छै। मुदा जँ दल विकृत भऽ जाय, दल जे छै से अपेक्षा अनुसार काज नहि करे, तऽ ओकर विकल्पमे इकाइसँ फेर समाजके शुरू करैके एकटा अभियान अभियान रूपमे शुरू होइ छै। चलबै छै, चलबै छै, चलाबै तऽ नेपाली पड़ै ओ छै। अभियान एकटा शुरू भऽ गेल छै, शुरू भऽ गेल छै। आ वएह अभियानके फलस्वरूप जे अपने कहलियै जे जगह जगह स्वतंत्र अखन नेपालमे कहल जाय तऽ की तऽ बालेन शाहके चर्चा छै कि हर्ष सापाङके चर्चा छै? बिल्कुल। इहे दूटा उम्मीद जे स्वतंत्र से जीतल छै मेयर सब, हुनका सबके चर्चा छै सबसँ बेसी। लेकिन बाकी जे कहबै तऽ 99% तऽ अहाँके से दलके छै उम्मीदवार सब जे सब जीतल छै, ओकरे मेयर छै, उपमेयर छै, हुनका सब चर्चे नहि छै। तऽ ओ दू गोटे सब पर भारी पड़ि रहल छै, से हम कहि रहल छी। तऽ नेपालके जे राजनीतिक की तऽ लोकतांत्रिक व्यवस्थे गलत छै से कहऽ पड़लै एकटा ओ बात, आ दोसर अगर व्यवस्था अगर सही छै तऽ सही किया नहि भऽ रहल छै, हिनका सबके किया नहि चर्चा भऽ रहल छै? देखू, व्यवस्था गलत छै से हमसब अखन नहि कही। व्यवस्था गलत नहि भऽ सकै छै। व्यवस्थामे लागैवला व्यक्ति गलत भऽ सकै छै आ ओहि गलतीके कारण किछु त्रुटिपूर्ण काज सब होइ छै जे भऽ रहल छै नेपालमे। तऽ ओकरा चलते जे छै से एकटा कहल जाय तऽ आक्रान्तके वातावरण उत्पन्न भेल छै। तऽ एहिसँ एकटा जे अभियान जे कहलियै शुरुएमे, अभियान एके बेर सफल भऽ जाइ छै पूर्णतः सेहो बात नहि छै। शनैः शनैः अभियानके सफलता भेटै जाइ छै। ताहिमे अपने जे दूटा नाम लेलियै, औरो सब स्वतंत्रसँ आयल छथि, ओ सब काज कऽ रहल छी। एकटा चीज हम कहै चाहै छी एहिठाम, जब नेतृत्व सम्हारे वाला लोग आगाँ बढ़ै छै ओहिमे 3टा गुण अवश्य होबक चाही। एकटा तऽ विजन, विजन के कार्यान्वयन करबाक हेतु डिटर्मिनेशन, दृढ़ संकल्प, आ तेसर बात ईमानदारिता। ई 3टा प्रमुख की कहै छै गुण होबक चाही, गुण होबक चाही जनप्रतिनिधि में, से अपने कह रहल छी। ई गुण जे छै से ई 2टा नाम जे अपने जे कहलियै ई दुनू व्यक्ति में ई गुण छै से हम कहि सकै छी। आ वही के कारण एकरा सबके जे मनोबल उच्च भेल छै, वो यही यही 3टा गुण के कारण आ मनोबल जे उच्च जे भऽ अपने ई कहऽ चाहै छी जे अपने जब हम चर्चा कऽ रहल छी, 2 गोटे के बहुत चर्चा छै नेपाल के मेयर के ने, बाकी के जे मेयर सब छै, जे सब अध्यक्ष छै, जे सब प्रमुख सब छै, तऽ हुनका सबके चर्चा नहि छै, बहुत कम चर्चा छै। तऽ जे अपने कहलियै 3टा ई गुण होअके चाही, तऽ अपने की कहऽ चाहै छी कि ई हिनका सबमे ई गुण छेबे नहि करै छै से कहऽ चाहै छियै, या छै तऽ काज करऽ नहि सकि रहल छै? एना छै, एहिमे 2-3टा बात भऽ सकै छै। एकटा तऽ सबसँ पहिल बात तऽ जतेक जे निर्वाचित भेल छथि सबके हम नहि जनै छी व्यक्तिगत रूपसँ, तैँ हम सूक्ष्म रूपसँ विश्लेषण नहि कऽ सकै छी आ करहुके नहि चाही। मुदा एकटा चीज समग्रमे अगर देखल जाय तऽ कतहु नहि कतहु जे निर्वाचित सदस्य जे दलसँ के प्रतिनिधिके रूपमे अबै छै ओहिठाम दल के प्रभाव तऽ होइ छै, होइ छै। वएह अपने 3टा बात कहली ने कि ई चीज होअके चाही, एकटा कोइ जनप्रतिनिधि छै तऽ हुनका सबमे एकटा ई चीज होअके चाही तऽ ओ काज कऽ सकै छै, लेकिन ओहिके ऊपरमे अगर राजनीतिक प्रभाव पड़ि जाइ छै तब एकटा उदाहरण दै छी। अखन बालेन शाहके नेतृत्वमे काठमाण्डू बहुत सारा काज सब भऽ रहल छै ने, टुकुजा जे खोला जे छलैए, नदी छलै, ओ झपायल छलैए, 500 मीटरके एरियामे झपायल रहै, बेपत्ता रहै भेल, ओ खोजल गेलैए। अगर ओ अगर कोनो दलके व्यक्ति रहितै तुरन्त फोन अयतै, ई काम बन्द करू। तऽ हम अपनेसँ ई कहऽ चाहै छी कि जे अपने कहली कि 3टा गुण होअके चाही, अगर ओहिसँ ऊपर तऽ राजनीति देखल जा रहल छै ने, जे ई सब गुणके झाँपि दऽ रहल छै। राजनीति से भी ज़्यादा एकरा विकृत राजनीति अगर कही तऽ ई विशेषण पूर्ण रूपसँ विकृत राजनीति अगर कही तऽ छै विकृत राजनीति। आ दुर्भाग्यके बात छै जे प्रत्येक दलमे जे अखन जे स्थापित दल सब अइ प्रत्येक दलमे ई वातावरण छै। मतलब जे सब जीतल छै अपना सबके जनप्रतिनिधि छै स्थानीय तहके, हुनका सबमे बहुत सारा में गुण सब छै। हाँ, अवश्य हेतै, लेकिन एकटा प्रभाव जे राजनीतिक प्रभाव छै ताहि दुआरे सब करऽ नहि सकि रहल छै या चाहियो के नहि करऽ सकि रहल छै, तेहन अवस्था छै। ओ दृढ़ संकल्प नहि भेला के कारण, दृढ़ संकल्प अगर जे रहे, विजन अगर रहे तो ओ व्यक्ति कऽ सकैया, मतलब राजनीतिक प्रभाव के बावजूदो कऽ सकै छै, बावजूदो कऽ सकैया। एहन उदाहरणो छै, नहि छै से बात नहि छै। लेकिन जँ आदमी चाहे नेता कहल जाय तऽ दृढ़ संकल्पित नहि हुए आ कतहु ने कतहु ईमानदारितामे सेहो प्रश्न चिन्ह लागे तऽ ओहि व्यक्तिसँ काज नहि भऽ सकै छै। लेकिन जे ईमानदारिताके बात के लिए दृढ़ संकल्पित होअके चाही, डिटर्मिनेशन होअके चाही, ई सब बात जे अपने कऽ रहल छियै, तऽ ई विकृत करऽके काज जखन चुनावके शुरुआती दौड़ जे होइ छै ओहि समयमे शुरू भऽ जाइ छै ने। मानि लू कोइ राजनीतिक दलके कार्यकर्ता छै, ओ चुनाव लड़ै छै, मेयरमे उपमेयरमे चुनाव लड़ै छै, हुनका दलके आशीर्वाद रहै छै ने, प्रभाव रहै छै, करोड़ों रुपया खर्च करै छै, कतौ ने कतौ लेनी देनी तऽ ओहो जे रहै छै, चाहे आर्थिक रूपमे होय या मानसिक रूपमे कतौ ने कतौ लेनी देनी रहै छै कि हम अहाँके एते सहयोग केलहुँ तऽ हमरो तऽ सहयोग करू। वएह व्यक्तिके फोन अबै छै, अहाँ ई काज नहि करू। जँ बढ़िआँ काज करऽ लगतै तऽ वएह व्यक्ति फोन करतै, अहाँके हम जितियो नहि रही, अहाँ ई काज करबै, बन्द करू। तऽ से तऽ छै। अवश्य अवश्य, बहुत तखन तऽ सब चीज खतम भऽ जाइ छै। बहुत नीक बात उठौलियै अजय जी। हमरो आसान भऽ गेल अपनेके जे अभियानमे हम लागल छी या अभियानके बारेमे कहबाक। हम आइ हम लगातार एहि सम्बन्धमे लिखैत एलियै अपन सामाजिक सञ्जाल मार्फत। एकटा चीज की छै जे हम स्पष्ट छी आ हम दर्शक मित्र लोकनिके सेहो हम स्पष्ट करय चाहै छी जे भ्रष्टाचारके जे बात अपने सब उठेलियै कनेक काल पहिने, भ्रष्टाचारके उद्गम स्थल जँ कहल जाय तऽ निर्वाचनके जे विकृत प्रक्रिया छै वएह छै उद्गम स्थल। मानि लिअ जे अहाँ जे राजनीतिमे जे हिसाबसँ कहल जाइ छै, कहल जाइ छै से सब जे छै भ्रष्टाचार एहिमे छै, एहि क्षेत्रमे। बिल्कुल बिल्कुल। मानि लिअ ने उदाहरण स्वरूप अगर कहल जाय जे एतेक खर्च पानी जे भऽ रहल छै, भोज भात होइ छै, मतदाता खरीद बिक्रीके बात होइ छै, करोड़ों करोड़ के खर्चाके बात अबै छै, ओ खर्चा जे मत जे नेता करैए ओ खर्चाके की ओ ओहिना समाज सेवामे करै छै? हेतै किछु व्यक्ति सब करैवला जे कऽ सकैत होतै, लेकिन जे अमाउंट जे परिमाणमे जे खर्चा चुनावी दरमियानमे जे खर्चा होइ खर्चा होइ छै ओ हमरा सामान्य नहि बुझाइए। तऽ ओ ओहि ओ व्यक्ति की करै छै, अहाँके जब निर्वाचित भऽ के गेल, एकटा पद ग्रहण कयलक, तऽ ओ सारा चीज जे छै से रिटर्न लेबेके कोशिश करै छै आ बहुत सफल होइ छै। ओ जतेक खर्च कयने रहै छै ततबे मात्र नहि, ओहिसँ 2 गुना 3 गुना 4 गुना 10 गुना ओ रिटर्न लै छै। अर्थात व्यवसायी ओ जे कॉमर्शियलाइजेशन जे कहै छै, व्यवसायीकरण जे छै से निर्वाचनके कऽ देने छै। नेतृत्व पदके, ई राजनीति पदके जे छै से व्यवसायीकरण कऽ देने छै। आ ओ व्यवसायीकरणमे प्रयोग केकरा करै छै तऽ राजनीतिक एजेंडा, जेना मधेशके कहल जाय तऽ मधेशी एजेंडा एकटा ओ व्यवसायीकरण करैके लेल एकटा मदद पहुँचबै छै, चाहे अन्य कोनो एजेंडाके नेता सब जे बाजल आ ओ भऽ गेल जे छै से की कहै छै व्यवसायीकरण करैके आधार। मुख्य बात की होइ छै जे पद ग्रहण करी आ ओ पदसँ हम व्यवसायिक हिसाबसँ लाभ प्राप्त करी। वो लाभ किया तऽ हम लगानी लगौने छी चुनावमे, ओ चुनावमे जे छै ओ निर्वाचनमे जे हम लगानी लगौने छी ओ रिटर्न करी। ई छै अहाँके मुख्य विकृतिके रूपमे जे छै ई छै। तऽ ई विकृति रुकि नहि रहल है, ई तऽ बढ़िते जा रहल छै, एकदम बढ़िते जा रहल छै। ताहि लेल ई चिन्ताजनक स्थिति छै, एकदम चिन्ताजनक स्थिति छै। आ हम तऽ वास्तवमे कहब, हम मतदाता लोकनिसँ हम विनम्र अनुरोध करय चाहै छी जे एकरा रोकू। जी, तऽ मतदाताके भूमिकाके बात करिए। मतदाताके भूमिकाके जो बात कयल जाय, जेना अपने कहली कि ई विकृत छै नहि, लेकिन एकरा सुधारके काज तऽ मतदाता कऽ सकै छै ने? मतदाता कऽ सकै छै, कऽ सकै छै, किया नहि कऽ रहल छै? नहि, एहिमे दूटा बात अबै छै। देखियौ, हमसब कने व्यवहारिक मतदाता ई सोच केलनि डेवलप करै छै कि अहाँ एतेक करोड़ो रुपया खर्चा कऽ रहल छी चुनावमे, अहाँ तऽ बादमे जाकऽ तऽ हमरे हाथसँ लुटबै नहि, हमरे जे राजस्व छै वही पैसाके अहाँ दुरुपयोग करबै, लुटबै। तऽ ई बात तऽ मतदाताके थाह छै, थाह नहि छै से बात नहि छै, एतेक जागरूकता छै कि हमरा थाह छै, लेकिन ओ मतदाता जाकऽ फेर हुनके वोट दै छै। ई बेर बेर, एक बेर नहि, हरेक बेर वएह होइ छै, सिलसिला चलैत रहै छै एकदम। ई मतदाता के बात जे छै, मतदाता एकटा भोला भाला जनता के रूप में हमसब ली, मतदाता भोला भाला रूप में रहै छै। जेना माटि, एक गील माटि के प्रयोग करैत एकटा कुम्हार जे छै से विभिन्न आकार के विभिन्न सामग्री जे छै से तैयार करै छै। मतदाता के हमसब ओहि रूप में हमसब ली। मतदाता के शिक्षित, मतदाता के जागृत करनाइ अथवा जागृत करैके काज जे छै से बुद्धिजीवी सबके छै। मतदाता सबके एहि बात पर, एहि विषय पर जे छै से जागृत करनाइ बहुत जरूरी छै। हाँ, एके बेर ई पूरा जे कहबै जे परिवर्तन भऽ जेतै ताहि पाछा हमसब नहि लागी। हँ, शनैः शनैः अहाँके परिवर्तन हेतै, होबाक चाही आ भइएके छोड़तै। कारण मतलब जागरूकता धीरे धीरे आबि रहल छै, आबि रहल छै, आबि रहल छै। अखनो हम जे गाँव घरके लोक सबसँ बात करै छी, चाहे बुद्धिजीवी सबमे जे बात होइए, सब आदमी चिन्तित छथि जे ई की भऽ रहल छै, एना नहि होबक चाही। हम एकटा चीज कहय चाहै छी एहिठाम जे ओ कतऽसँ पाइ असूल होइ छै। मतदाता जे क्षणिक जे एकटा प्रलोभनमे आबि कऽ भोज भात खा के जे छै से आनन्दित भऽ जाइए, मुदा ओ पाइ जे छै से हुनके सबसँ तिरबै छै। हमसब चावल कीनै छी, दालि कीनै छी, तेल कीनै छी, चाहे अन्य सामग्री कीनै छी, सबमे टैक्स जोड़ल रहै छै। ओ टैक्स कतऽ जाइ छै? ओ टैक्स जाइ छै ढुकटीमे। ओ हमर सबके पाइ छै आ ओ जे पाइ जे जाइ छै ओकरा दुरुपयोग करैत, ओकरा भ्रष्टाचार करैत के ओकर उपयोग करै छै जे सबके की कहै छै। नेपालमे की देखल जाइ छै कि सब केओ, हम अहाँ जतेक छियै मतदाता छियै, तऽ सब केओ की करै छै, राजनीतिक दलके गारि पड़ै छै, भरि मन गारि पड़ै छै। नहि ओ 5 बेर प्रधानमंत्री बनलै तऽ की केलै, तो एते बेर प्रधानमंत्री बनलै तऽ की केलै, नहि एहन आदमी नहि जीतऽके चाही, हारऽके चाही, युवा आबऽके चाही, एवं किसी बात सब अबैत रहै छै। लेकिन जखन वोटिंगके बात होइ छै तखन वएह व्यक्तिके फेर जिता दै छै, चाहे शेरबहादुर देवा हुए या के पी ओली हुए या प्रचण्ड हुए, गारि तऽ सबके पड़ै छै ने, सबके पड़ै छै गारि, लेकिन वएह व्यक्ति फेर देखबै एहि बेर जिततै। तऽ मतलब ओहन किसिमके जागरूकता नहि आबि रहल छै या जानि बुझि कऽ हमसब फेर वएह व्यक्तिके चुनि रहल छी। नहि, ई विडम्बनापूर्ण स्थिति तऽ छै, मुदा एकटा मजबूरी सेहो छै। अहाँ विकल्प जे नहि देबै, विकल्प जे नहि देबै तऽ मतदाताके हाथमे की छै? मतदाताके विकल्प रहित विकल्प नहि भेट रहल छै, विकल्प नहि भेट रहल छै, एकदम निश्चित रूपसँ विकल्प नहि भेट रहल छै। तैँ बेर बेर वही व्यक्तिके की कहै छै मतदान करैके लेल बाध्य भऽ जाइ छै मतदाता। मतलब नेताके चाही, नेताके सेहो अभाव छै या स्वच्छ नेताके अभाव छै नेपाल? अभावे कही, अभावे कही, जाबे धरि जे लोग प्लेटफॉर्म पर नहि उतरे तऽ अभावे कहक चाही, अभावे कहक चाही। जी, तऽ एहिमे आओर की करऽके चाही? जेना एकटा अपने निर्वाचन प्रणालीके विषय कहलियै से निर्वाचन प्रणालीए सिस्टम एकटा गलत भेलै। किछु दिन पहिले अहाँके डॉक्टर शशांक कोइराला या खुद कहने रहै कि हम 6-6 करोड़ रुपया खर्च केने छियै, नहि तेहन किसिमके बात सब हुनकासँ आयल रहै। करोड़ रुपया खर्च करै प्रतिनिधि सभाके चुनावमे, ओकर रिटर्न तऽ सब लेबे करतै, नहि? भ्रष्टाचारके शुरुआत ओतहिसँ भऽ जाइ छै। तऽ एहिमे एकटा तऽ भेलै जनता जागरूक अपने होबऽ पड़लै, दोसर निर्वाचन प्रणाली या निर्वाचन आयोगसँ जे काज होइ छै तऽ ओहिमे केहन किसिमके सुधार आवश्यक छै? देखियौ, सबसँ पहिल बात जे हम तऽ सामाजिक सञ्जालमे लिखनहुँ छी, ई रैलीमे कतेक खर्च होइ छै से देखियौ। मोटरसाइकिल रैली करै छै, लाखों रुपया खर्च करै छै, भोज भात करै छै, अहाँके प्रत्येक वार्ड वार्डमे कार्यालय सब खोलै छै, ओहूठाम जे छै से जेना हमरा सुनैमे आयल जे ओहूठाम भत्ता दऽ के कार्यकर्ता सबके राखल जाइ छै। एहि सबके जड़ि जे छै, जड़िके कटनाइ बहुत जरूरी छै। अहाँ रैलीके कोन आवश्यकता छै? रैली नहि करू, ठीक छै। यहाँ तक कि हम तऽ कहबै जे घर दैलोवला जे कार्यक्रमके नाम पर जे घरे घरे जे पहुँचै छै ओहूमे कतहु ने कतहु छै किछु विकृति। अहाँ जाहि गाँवमे अथवा जाहि वार्डमे अहाँ जाइ छी ओहिठाम एकटा सामूहिक भेँटघाँट करू। अहाँके कार्यालय खोलैके कोन आवश्यकता छै? ओहो एकटा खर्चके एकटा जे छै से माध्यम भऽ जाइ छै, एकटा खर्चके आधार भऽ जाइ छै। अहाँ रैली वगैरह नहि करू। अहाँ मतदाताके खरीद, एकटा औरो महत्वपूर्ण बात की छै जे प्रत्येक गाँवमे अथवा वार्डमे जे जाइ छै नेता, जे उम्मीदवार सब, तऽ सब ओहिठाम जे छै से लुबैत जाइ छै जे हमरा ई टोलमे ई पाइप गड़ा दिअ, हमरा जे छै से एकटा कम्युनिटी सेंटर बना दिअ। ओहिके नाम पर सेहो पाइ असूलेके काज होइ छै, ई अपनहु सबके बुझल हैत। तऽ हमर एकटा विनम्र अनुरोध मतदाता लोकनि से जे एहि निर्वाचनके दौरान एहन डिमांड, एहन मांग नहि राखल जाय। अपने सब ठीक छै, निर्वाचित भऽ के जे जाइ छथि कोनो नेता, उन ताहिके बाद अपने सब जे छै से अपन जे डिमांड छै से रखियौ, ओ पूरा जँ भऽ सकै छै पूरा करतन ओ सब, नहि भऽ सकै छै लेकिन ओहो पूरा व्यक्तिगत स्रोतसँ नहि, जे एकटा जे सामुदायिक स्रोत होइ छै ओहिसँ पूरा करबाक प्रयत्न करता आ करक चाही। मुदा निर्वाचनके दौरान कोनो तरहके मांग जे छै से नहि आबक चाही। हमर ई एकदम विनम्र अनुरोध मतदाता लोकनिसँ अइ। जी, आब रहलै मधेशके बात कयल जाय। मधेशके जखन बात कयल जाय, मधेशके राजनीति, एकटा देशके राजनीतिके बात करी, दोसर मधेशके राजनीतिके बात करी, तऽ कतेक पृथक छै मधेशमे जे हिसाबसँ राजनीति होइ छै से, या समग्र देशमे जे हिसाबसँ राजनीति होइ छै से केहन पृथक अपने देख रहल छी? कतेक जागरूकताके हिसाबसँ होय या हरेक किसिमसँ बात कयल जाय तऽ? अजय जी, एकटा स्पष्ट हम करय चाहै छी, हम तऽ लिखनहुँ छी बहुत बेर जे ई संघीयताके एकटा अभियानी मधेशेके नेता सब, संघीयता उनके सबके योगदान, उनके सबके अभियान अथवा आंदोलन के कारण संघीयता अयलै देशमे। आब संघीयता अयला के बाद मधेश प्रदेश सेहो स्थापित भेल। हम बेर बेर ई अनुरोध करैत रही सामाजिक सञ्जाल के मार्फत कि मधेश प्रदेश के एकटा बहुत पैघ दायित्व आयल छै माथ पर, जे उदाहरणीय काज करबाक चाही, कऽ के देखाबऽ पड़लै, कऽ के देखाबे पड़लै जे अन्य 6टा प्रदेश जे छै ओकरो सबके एकटा बुझाइ जे हँ संघीयता एहि ढङ्गसँ जाइके चाही, एहि ढङ्गसँ गेला पर जनताके जे छै से की कहै छै अपेक्षा पूरा भऽ सकै छै, डिमांड पूरा भऽ सकै छै। ओहि अनुसारसँ हमरा बहुत दुःखके साथ हम कहय पड़ि रहल अइ जे मधेश प्रदेश ओहि ढङ्गसँ आगाँ नहि बढ़ि सकै। एकटा उपलब्धि छै मधेशके, मधेशमे नेता बहुत छै। हाँ, स्थानीय तहमे सेहो देखल गेलै सबसँ बेसी उम्मीदवारी नहि मधेशेमे। नेता कहबै, नेताके संख्या अत्यधिक छै। नेता कहबै कि महत्वाकांक्षी कहबै, पता नहि, एकर परिभाषा जे छै से बहुत कठिन हमरा बुझि पड़ैए। किछु दिन पहिले जनकपुरमे एकटा कार्यक्रम भेल रहै तऽ डॉक्टर अमरेश कुमार सिंह जे नेपाली कांग्रेसके नेता छै हुनकर ई कथन रहलै जे जाहि देशमे 1% बेसी लोक राजनीति करऽ लगे ओ देशके विकास सम्भव नहि छै। नेपालमे करीब 10% लोग राजनीति करै छै। एकटा चीज हम राखै चाहै छी, मधेशमे तऽ देखबे केलियै, स्थानीय तऽ देखबे केलियै। हम तऽ नेता से भी बेसी हम ई शब्दके प्रयोग करै छी जे महत्वाकांक्षी। महत्वाकांक्षी कियाक भेलै? आकर्षण। ई किया भेलै? ई आकर्षित किया भेलै ओहि तरफ लोक? हम एकटा एकर एकदम छोट विश्लेषणसँ हम एकर जवाब देबय चाहै छी। मानि लिअ 10 आदमी छै, 10 आदमीमे एकटा आदमी जे असक्षम छै, कोनो विजन नहि छै, मुदा पाइ छै, ओ पाइके कारण ओ की कहै छै एकटा पद जे छै प्राप्त कऽ लै छै, तऽ बाँकी 9 आदमीके ई अवश्य फीलिंग हेतै। ई तऽ मानवीय गुण दोषके बात छै जे बाँकी 9 आदमीके अवश्य ई आकांक्षा हेतै जे ओ एहन बेवकूफ आदमी पाइके कारण जे बनि सकैए तऽ हम किया नहि बनि सकै छी। तऽ एहि ढङ्गसँ अहाँके महत्वाकांक्षा ओहि 9 आदमीमे सब रङ्गके लोक भऽ सकै छी, काबिल सेहो भऽ सकैए, जे जे पद प्राप्त कयलक ओकरा से आओर घटिया सेहो भऽ सकैए। तऽ सबमे एकटा महत्वाकांक्षा ओहि ढङ्गके उत्पन्न होइ छै। ताहि लेल अहाँ जे कहलियै जे बहुत महत्वाकांक्षी सब भऽ गेल, ओहिके पाछाँ ई कारण एकटा बहुत महत्वपूर्ण कारणके रूपमे हम देखै छियै। काबिल आदमी उपयुक्त पद पर नहि गेलाके कारण एते दुर्दशा। ओ तऽ आकर्षण पहिले की छल कि डॉक्टर बनी, इंजीनियर बनी, नहि कोनो बिजनेस करी, तेहन आकर्षण हुअके चाही व्यक्तिके। लेकिन अखन देखल जाइ छै मधेशके बात करी तऽ नेता केना बनी, एकटा रहै छै कि नेता केना बनी, की करऽ पड़तै ओहिके लेल। डॉक्टर, इंजीनियर अथवा तेहन किसिमके आकर्षण देखल जा रहल छै। डॉक्टर, इंजीनियर अथवा व्यवसायी अथवा अन्य पेशा ओहिके लेल मेहनत करय पड़ै छै, ओहिके लेल अध्ययन करय पड़ै छै, ओहिना नहि होइ छै। मुदा जाहि क्षेत्रके बारेमे अपना सब चर्चा कऽ रहल छी ओहिमे कतेक मेहनत करय पड़ै छै। सिर्फ किछु अगुआके इच्छा पूरा भऽ जाय, बस अहाँ काबिल भऽ गेलियै। अथी भ्रष्टाचारके तऽ बढ़ावा दऽ रहल छै ने। एकटा तऽ बहुतो आरोप छै कि राजनीतिक जे क्षेत्र छै ओ भ्रष्टाचारसँ भरल पड़ल छै। तऽ कतहु ने कतहु अगर मधेशमे नेताके उत्पत्ति ज्यादा भऽ रहल छै तऽ कतहु ने कतहु हम अहाँ जे भ्रष्टाचारके प्रश्रय दऽ रहल छियै कि जे भ्रष्टाचारके बढ़ावा दऽ रहल छी। एकदम दऽ रहल छी, एकदम दऽ रहल छी। आ एहिमे समाजके सेहो दोष छै। हम एकटा प्रसंग लबै छी जे समाजके एहन ढङ्गके जे अवस्था अबै छै ताहिमे विरोध करबाक चाही। इंडियामे जँ कोनो व्यक्ति कोनो पद धारण कयने छै आ ओ एकदम अस्वाभाविक ढङ्गसँ सम्पत्ति आर्जन कयने छै, करै छै, तऽ समाज ओकरा कहै छै देखो वो भ्रष्टाचारी, इतना पैसा जो है भ्रष्टाचार करके जो है कमाया, आ विभिन्न रंग के गारि पढ़ै छै। ओ तऽ नेपालोमे छै। नेपालमे नहि, नेपालमे की कहै छै उएह भिन्नता हम कहै जा रहल छी। नेपालमे की छै, ओहो देखियौ फलाना कतेक कमा लेलकै यौ, देखियौ तऽ फलाना पद पर गेलै आ एतेक कमा लेलकै, वाह होबक चाही एहन। तऽ समाजके एहिठाम दोष छै। समाज किया नहि कहै छै जे ओ भ्रष्टाचारी छै, एतेक सम्पत्ति कतऽसँ लेलकै। समाज एहि पर जे है से जागृत होबक चाही, समाजके विरोध करबाक चाही जे ओ भ्रष्टाचारी छै, आ तखने एहि बात पर जे छै से किछु सुधार भऽ सकै छै। कमाइ अहाँ भ्रष्टाचार से आयल चीजके कमाइके नाम पर, कमाइ बहुत की कहै छै सुन्दर शब्द छै। कमाइ जे छै, कमाइके मतलब कथी, अहाँ खून पसीनासँ आर्जित कयने कोनो चीज, ओकरा कहै छै कमाइ। लेकिन भ्रष्टाचारमे ओ सब नहि होइ छै। तैँ समाजके लोकसँ सेहो हम विनम्र अनुरोध करै छी, समाजके तऽ सुधरऽके छैहे, सुधरही पड़तै, दोसर उपाय सुधरही पड़तै, मतदाताके सुधरही पड़तै, एकदम सुधरे पड़तै। एखने देखियौ ने, एखने जे अखन जे सिफारिश भऽ रहल छै, विभिन्न दल सब सिफारिश कऽ रहल छै, धमाधम उम्मीदवार सबके सिफारिश कऽ रहल छै, क्षेत्रसँ, प्रदेशसँ, केन्द्रसँ सब सिफारिश भऽ रहल छै, हिसाबसँ भऽ रहल छै। अहाँके क्षेत्रमे एकटा सीट छै, एक जना कोइ जिततै एकटा क्षेत्रसँ नहि, ठीक छै, ओहि सिफारिश करै छै 4 जनाके, 5 जनाके, 6 जनाके, कतौ कतौ 10 जनाके सिफारिश कयल गेल छै एकटा क्षेत्रसँ। भ्रष्टाचारके शुरुआत तऽ ओतहिसँ भऽ रहल छै ने। मतलब राजनीतिक दल केना भ्रष्टाचार कऽ रहल छै कि जब क्षेत्रसँ अगर केकरो सिफारिश करै छै तऽ एक गोटे किया नहि अहाँ सिफारिश करबै, ओतऽके कार्य समिति एक गोटे किया नहि सिफारिश करतै, ओहि क्षेत्रके जानकार अहाँ सब छियै तऽ अहाँ सबके लेल एक गोटेके सिफारिश करबै, किया 4 गोटे नाम रखलियै। आब एक गोटेके सिफारिशके ठाम 4-4 जनाके नाम भेज छी, 5-5 जनाके नाम भेज छी, ओहोमे किछु एहन व्यक्ति रहै जकर नामे नहि कोइ सुनने रहै छै या ओकर समाजमे कोनो योगदाने नहि रहै छै, तेहनो व्यक्ति सबके सिफारिश कयल जाइ छै। आब की करतै, प्रदेशमे केन्द्रमे जाकऽ ओ लॉबिंग करतै कि हमर नाम छनौटे पड़ि जाय, ओहिके लेल पैसा दिअ पड़े, जे करऽ पड़े, जेना कऽ फुसलाबऽ पड़े नेतृत्वके। शुरुआत तऽ ओतहिसँ भऽ रहल छै ने, एकदम देखा देख भऽ रहल छै, एकदम स्पष्ट बात छै। आ ई तऽ एकदम मतलब की कहै छै इजोरिया जकाँ देखरगर क्लियर छै, शुरुआत केना भऽ रहल छै भ्रष्टाचारके, स्पष्ट छै। जे आब हम तऽ कनेक काल पहिनहुँ कहने रही जे पद के व्यवसायीकरण भऽ रहल छै। कोनो भी पद, इवन राजनीतिएमे नहि, कोनो भी पद जे और जे नियुक्ति सब जे होइ छै राजनीतिक, चाहे एम्बेसडर हो, एक जना के सिफारिश कऽ सकै छै ने, चाहे एम्बेसडर एकटा के सिफारिश करे, हाँ सएह तऽ ओहो कऽ सकै छै। ओहो एक जना एक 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 एकटा उम्मीदवार के सिफारिश करनाइ, ओहू ठामसँ जे जे भ्रष्टाचार के रोके वाला बात जे छै से पग पग पर रोकक चाही, रोकक चाही, आ से नहि भऽ रहल, से नहि भऽ रहल छै। ई तऽ बहुत दुखद बात छै, ई बहुत दुखद बात छै। आब अन्त अन्त सेहो चलि रहल छियै। जनकपुरके बात करी, धनुषा क्षेत्र नंबर 3 के जँ बात कयल जाय तऽ जनकपुरके समग्र विकास पर की छै अपनेके टिप्पणी? जनकपुर केहन छलैए, केहन छै अखन, की हुअके चाही? होबक चाही से शुरुआत करी। देखियौ, जनकपुर ऐतिहासिक, धार्मिक आ विश्व प्रसिद्ध, आइएसँ नहि, ई परापूर्व काल हजारों वर्ष अगाडि सँ छै जनकपुर। ओहि ढङ्गसँ हमसब संसार भरिमे ई ई स्थान जे छै से परिचित छी, परिचित छै। आ ओहि अनुसारसँ एकरा जे कहै छै श्रृंगार करबाक चाही, ओ श्रृंगार नहि भऽ रहल छै। हम धार्मिक पर्यटनके बात करी जे जेकर प्रचुर संभावना छै। धार्मिक पर्यटनके वृद्धि, पर्यटक किएक अबैया? पर्यटक चाहै छै जे जाहि उद्देश्यके लेल, जेना धार्मिक पर्यटनके बात करै छी तऽ एहिठाम ओहन वातावरण भेटै जे एक कतहु बैस कऽ एकदम श्रद्धापूर्वक जे छै से किछु अपना आपके जे छै समर्पित करी, ध्यान लगाबी अथवा किछु समय एहिठाम बिताबी। ओ समय बिताबैके अवस्था नहि छै। न तऽ एहिठाम आवासके व्यवस्था छै, न तऽ एहिठाम जे छै से ओहन की कहै छै अन्य सुविधा छै। बस सब अबै छै इंडियासँ, हम देख रहल छी किछु समयसँ प्रत्येक दिन अहाँके 8टा 10टा बस, ओहिसँ बेसियो भऽ सकै छै, आबि रहल छै जनकपुरमे। हुनका सबके लेल न तऽ बढ़िआँ आवासके व्यवस्था छै, न तऽ इवन टॉयलेटके व्यवस्था नहि छै। ई तऽ बहुत मतलब पर्यटक के केना के जे रोकल जाय, रोकल जाय, ई ई ई व्यवस्था नहि। 2-4 दिन राखल जाय, केना के राखिए जाय। दोसर बात, एहिठाम के जतेक किछु जे होइ छै ओहिमे आर्थिक गतिविधि जनकपुरमे सेहो बहुत जरूरी छै। आर्थिक गतिविधि अहाँके करीब करीब रुकि गेल छै। सिगरेट फैक्ट्री रहै विगतमे, ओहो बन्द भऽ गेल। जन ई सुरती विकास कंपनी रहै, ओहो बन्द भऽ गेल। धान चावल निर्यात कंपनी रहै, ओहो बन्द भऽ गेल। ई और जे निजी स्तर पर जे उद्योग व्यवसाय सबके आकर्षित होबक चाही, जे करबाक जे वातावरण होबक चाही, सेहो नहि भऽ रहल छै। तऽ आर्थिक गतिविधि हेतै कतऽ? जँ अर्थ नहि हेतै तऽ अन्य गतिविधि लोक करतै केना? करतै केना? तऽ एहि सबमे सेहो ध्यान एहिठामके नेतृत्व वर्गके नहि छनि। ई बहुत दुखद स्थिति छै। उत्पादनके अगर कहल जाय, देखियौ उत्पादन जे होइ छै, खास कऽ हमरा सबके तऽ ई क्षेत्र जे छै से कृषि उत्पादन, कृषि उत्पादनके लेल चाही जमीन, सिंचाई, मल, बीउ आ की कहै छै मशीन आ जनशक्ति। ताहिके बाद चाही तकनीकी, आधुनिक तकनीकी। एहि तीनूमे अहाँ जमीन तऽ छै, सिंचाईके व्यवस्था नहि छै, मलके व्यवस्था नहि छै, उन्नत बीउके व्यवस्था नहि छै प्रॉपर। तकनीकीके नाम पर जे वर्षों अगाडि अहाँके जेटीए वगैरहके व्यवस्था रहै छलै प्रत्येक गाँवमे, जे कृषक सबके सलाह देलक, खेत खेतमे ओ घुमै छलैए, कोनो राइ रोग लागि गेल तऽ ओकरा जे छै से इलाजके व्यवस्था होइ छलैए, चाहे सलाह दै छलैए, से सब खतम भऽ गेलै। ओहि सबमे ध्यान दिअ पड़लै। जँ अपनेके बात कयल जाय तऽ अपने इंजीनियर छियै, करीब करीब 33 वर्ष धरि अपने सरकारी सेवामे रहलियै, दर्जनसँ बेसी संघ संस्थाके अपने कोनो ने कोनो रूपमे प्रतिनिधित्व सेहो कऽ रहल छियै, ओहिमे जुड़ल छियै अपने। लम्बा ई इंजीनियरिंग पेशामे आबद्ध भऽ कऽ काज केलियै। पछिला समयमे अपनेके नाम पर एकटा चर्चा ई छै कि धनुषा क्षेत्र नंबर 3 सँ स्वतंत्र उम्मीदवारी, अखन तऽ स्वतंत्रके चर्चा चलि रहल छै देश भरिमे, आ अपने सेहो स्वतंत्र उम्मीदवारी देबऽ जा रहल छै, सेहो चर्चा चलि रहल छै। की छै तैयारी? देखियौ, एहिसँ पहिने हम एकटा बात राखय चाहै छी। हम एकटा अभियान सञ्चालनमे लागल छी जे निर्वाचन विकृतिके बारेमे अपना सब बहुत चर्चा केलिए। निर्वाचनमे जे विकृति सब जे छै तेकरा केना हटाओल जाय, ई हमर मुख्य ऑब्जेक्टिव ये अभियानके ई अछि। हम एकटा अभियानी छी आ अभियानी के कतौ अपना आपके जे समर्पित करे पड़तै, बलिदानी देवे पड़तै, तऽ ओहोके लेल तैयार छै। ओहिमे हम पछाड़ी नहि हटब। मुख्य बात छै जे एहिठाम ओ अभियान जे छै किछु ने किछु रूपमे अगाड़ी बढ़ै, ओहिमे किछु ने किछु जे छै से परिवर्तन अबै, जे जे विकृति सब जे छै आंशिको रूपसँ किछु जे छै से घटैके स्थिति अबै, वएह हमर एकटा मुख्य उद्देश्य अछि। आब ई बलिदानीके रूपमे कही अथवा समर्पणके रूपमे कही, जँ आवश्यकता पड़लै तऽ हम दऽ सकै छी उम्मीदवारी। ई राजनीति प्रति झुकाव केना एलै? जेनाकि अपने इंजीनियरिंग पेशासँ आबद्ध छियै, कते पहिलो राजनीतिमे किछु पहिले अहाँके अनुभव या किछु पहिले की छलै अपनेके? मतलब एकटा बैकग्राउंडके बात करी तऽ इंजीनियरिंग बाहर राजनीतिमे सेहो आबद्ध रही पहिले? हम तऽ वास्तवमे विद्यार्थीए जीवनसँ स्कूलमे जे हाई स्कूलमे पढ़ी, एहिठाम जनकपुरे हम सरस्वती हाई स्कूलके विद्यार्थी छी, ओही कालसँ हम लोकतांत्रिक आंदोलन, ओहि समयमे लोकतांत्रिक आंदोलन नहि कहै, प्रजातांत्रिक आंदोलन कहै, तऽ ओहिमे हम लागल छी आ निरंतर रूपसँ हम लागल रही। 2046 सालके आंदोलनमे सेहो हमर सक्रिय भूमिका रहल आ एहिठामके जनकपुरके बुद्धिजीवी, व्यापारी अथवा इंजीनियर, डॉक्टर इत्यादि सबके जे छै से हम संगठित कऽ के ओहि आंदोलनमे सबके सहभागिता कराबैमे हमर एकटा मतलब राजनीतिमे अप्रत्यक्ष रूपसँ पहिले ही से अपने छी, पहिनहि से छली। और एहिमे हम एक एकाएक आयल चीज नहि छै अपने के दिमागमे लेके एहि चुनाव लड़ी तऽ एकाएक आयल बात नहि, एकाएक तऽ आयल चीज तऽ बिल्कुले नहि छै। हमरा एकटा बात अपनेके और कही अजय जी, जे जते बेर चुनाव होइत रहलैए एहिठाम 46 सालके बाद खास कऽ प्रत्येक चुनावमे हमर नाम पत्रकार बंधु लोकनि जे छै से की कहै छै अगाड़ी रखलथि। कतेक पत्रिका पत्र पत्रिकामे सेहो छापल गेल रहै जे कोनो भी, चाहे ओ नगरके चुनाव होइ, चाहे संघीय की कहै छै संसदके चुनाव होइ, सबमे अबै छलैए। कारण एकेटा छै जे समाजसँ जे जाहि ढङ्गसँ हम जुड़ल रही, सामाजिक क्रियाकलापमे हमर जाहि ढङ्गके सहभागिता छल आ लोक सबके कतौ ने कतौ ई लागल हेतनि जे ई एकटा स्वच्छ छविके लोक छथि, एकटा ईमानदार छथि। आ ई ई ई हुनका सबके लागैके कारण की छै जे सामाजिक क्रियाकलापमे जे हमर संलग्नता रहल, जे क्रियाकलाप हम करैत रहलियै, ओहिसँ ओहिके आधार पर हिनका सबके अपन जजमेंट भेल छलनि। तऽ ओहिके आधार पर जे छै से एकटा समाजमे सेहो हमरा प्रति एकटा छवि जे छै से बनल छै, से हमरा अनुभव होइए। तऽ ओहिके कारण प्रत्येक चुनावमे जे छै से हमर नाम इन्वॉल्वमेंट रहै। तऽ आब चाहै छी कि आब एकटा चीज हम वास्तवमे कहै छी तऽ सक्रिय राजनीतिमे आबैके हमर 46 सालोके आंदोलन पश्चात हमर ओ नहि रहै। जेना अपने कहि रहल छी कि राजनीति विकृत छै, एकरा शुद्धिकरणके आवश्यकता छै, तऽ शुद्धिकरण स्वतंत्रे भऽ कऽ भऽ सकै छै या वही राजनीतिमे घुसि कऽ शुद्धिकरण कयल जा सकै छै? तऽ अपने चूज किया नहि केलियै, राजनीतिक दल किया नहि चूज कऽ कऽ सीधे कहि रहल छी कि स्वतंत्रमे आबि सकै छी? देखियौ, हम तऽ वास्तवमे आइसँ ने, हम बहुत पहिनेसँ लिखैत एलियै जे राजनीतिक दल सबमे शुद्धिकरण पहिने जरूरी छै, ताहिके बाद सुदृढ़ीकरण जरूरी छै। लेकिन हम कतौ से ओकर लक्षण हमरा नहि बुझि पड़ल। सम्भव नहि छै। सम्भव किया नहि हेतै, मुदा लक्षण नहि देखाई देलक। सम्भव भऽ सकै छै जँ अगर राजनीतिक दलमे जेबो करबै तऽ शुद्धिकरण नहि करबै, बल्कि अहाँ अपने खुद अशुद्ध भऽ जेबै, से एकटा डर छै। सेहो भऽ सकै छै, से एकटा डर सेहो भऽ सकै छै, सेहो भऽ सकै छै। आ हम ओहि बातसँ हम परहेज रखै छी जे हम अपना आपके नहि बिगाड़ी। हम निश्चित भऽ गेल छै उम्मीदवारी? निश्चित आब जन समुदाय की कहै छथि ओहो पर निर्भर करै छै। जँ चाहना हेतै तऽ हम उम्मीदवारी सम्भावना छै, सम्भावना छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत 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 धन्यवाद, अपने हमरा ई समय प्रदान कयलहुँ। हमर किछु बात राखैके अवसर भेटल। हमर एकटा फेर विनम्र अनुरोध मतदाता लोकनिके जे जे अखन जे चर्चा परिचर्चा भेल ताहि बात पर अपने सब ध्यान देल जाय। बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि इंजीनियर सत्यनारायण साह, बुद्धिजीवी तथा समाजसेवी। आइ हुनकासँ बात करै छलियै जे नेपालके राजनीति शुद्धिकरण के आवश्यकता छै, राजनीति क्षेत्र किया विकृत देखल जा रहल छै, किया आलोचना ओतेक भऽ रहल छै राजनीति क्षेत्रके, केना कऽ एहिमे सुधार कयल जा सकै छै, यावत विषयमे हुनकासँ बात करै छलियै। बेस तऽ नमस्कार।